ए मास्टर के घर लग तऽ पुगि गेलियै। कनिका जाइ छियै, आइ भरखर अबिते छै ने अदालत में से, कनिका जाइ छियै सर लग जेबै आ कनिका ओकरो किचकिचा दियै। ठीके है। नमस्ते मास्टर साहब। नमस्ते नमस्ते। नमस्कार नमस्कार, केना है हाल चाल? एकदम ठीक है मास्टर साहब। ए केने से? ए कनिका अदालत से अबै छलियै गा, कहलियै कनिका जाइ छियै सरो से भेंट घाट कऽ लेबै, बढ़िए रहतै। केन तऽ बैठो ना, आओ ना बैठो। हाँ हाँ बैसबे बैस के करब की। गपशप करू ना। तऽ मास्टर साहब कहू केना की है और सब? सब ठीक है, अपन सुनाओ ना। तऽ ए बाप रे, अहीं के विद्यार्थी छियै बुझलियै। कहलियै छुट्टी है कनिका घरे बुलि टहल आउ, खेती और देखऽ पड़लै तऽ कहलियै सरो से भेट लियै। आब सर पढ़ै नहि है, तब अहाँ की करै छियै? हम तऽ इएह मास्टरिये करै छियै, की करू। ए बाप रे बाप, अहीं के विद्यार्थी छियै हम से देखियौ तऽ वकील भऽ गेलियै। दूर जी जाओ, अहाँ मास्टर के मास्टरे रहि गेली ने। हाँ। ओनाहिते खेलबैत रहू बौआ के खूम से, एनाहिते बौआ सबके पढ़ाउ की ए फॉर एप्पल आ बी फॉर बड़का एप्पल, यही में अहाँ के दिन चलि जायत। आ देखियौ तऽ हम अहीं के विद्यार्थी छियै ने यौ, आ देखियौ वकील भऽ गेलियै आइ। अरे बौआ एनाहिते तो हमरा सब चले ने। अच्छा अच्छा, हाँ तो भूख लागल, खा ले है सब्जी है। ए भेलै मास्टर साहब, भेलै, भेलै, भेलै। खा ले, खा ले। भेलै, हमरा जा दिया, घर ही जा दिया। खाय के बेर है, खा ले ना। भेलै भेलै मास्टर बैठ साहब, ना। भेलै भेलै, ठीक है, चलै छी तब। हेतै फेरो बन- दोसरा घड़ी भेटब ने। हम नहीं खेबा तो जबरदस्तियो नहीं कर। हाँ हाँ ठीके है, जाइ छियै। हेतै बने। घरो जा पड़लै। हेतै हेतै। एनाहिते बौआ सबके खेलबैत रह। अच्छा, हमर दिन तो बताओ। कामे है। ई छौड़ा एहने के एहने रह गेलै, बोली में करत लस्सी नहीं, मास्टर के करत वैल्यू करे है। चल चल निकाल। हम तोरा भैया छियै। आब तऽ घर पुगि गेलियै, ठीक है। बाप रे, घर के सब का देने किछु दिन कथी रहि गेलियै बाहर। बौआ सब छ रे, कतऽ छ? देखी तोहर भैया चलि एलौ अदालत में से, अखिनते एलियौ गा, छुट्टी है। ए, हमहूँ की करै छी, अबिते मात्र बाजार जाउ, पहिले खेत बुलि अबै छी। खेत बेचने छलियै ने, ओहि पजरा आरमे जाइ छै देखै लए। ठीके, पहिले खेते बुलि अबै छी। ले बौआ सब रे, कनिका हम खेत में से बुलने आबै छियौ, खेत देखने। मोटर के की भऽ गेलै? मोटर नहि चलै है, खेत पटबऽ के है। काल्हि साँझमे तऽ केहन निमन चलल रहै। ठीके है। खेत लऽ तऽ चलि एलियै, जकरा हाथे खेत बेचने रहियै ओहो तऽ हिया नहि है, पड़ोसिया तऽ हिया नहि है। ठीक है, की कथी करे या भैया, कथी करे छौ इनार पर? ए की कहियौ वकील, देख ने मोटर साँझमे काल्हि चललै, अखन चलबे नहि करै, की भऽ गेलै नहि भऽ गेलै। बिगड़ि तऽ नहि गेला? वएह बुझा भऽ गेलै, निकालऽ तऽ पड़तै। केना खेती आर के? हम तऽ ठीके है, पटौलियै आब हरियाल है। खेत तऽ हम तऽ बेच लेलियै। हाँ। इनारो तऽ बेच लेलियै। वएह तोरे वाला खेत जे लेलियै ने, हाँ। ओहिमे कनि पानि पटौलियै काल्हि आ कनि रहि गेलै तऽ कहलियै अभी पटा दै छियै, मोटरे नहि चलै है। खेत एहिमे से पटबै छ? तऽ इनार है तऽ पटेबै कोइ से, एहिमे से पटबै छी कि। आइ हो, तोरा ल हम कथी से बेचने रहियै? इनार जमीन। हाँ तऽ खेत बेचले रहियै, इनार बेचने रहियै। इनार में का तऽ पानि तऽ नहि ने बेचने छलियै? तऽ तऽ तू किया पटबै छह हमर पानि? से तऽ इनार लेले तऽ पानि हमर नहि भेलै रौ। एको बाजी पुछलह तू हमरा से? पानि तऽ हमर है ने। हम तोरा से इनार हमर भेलै तऽ पानि तोहर केना भऽ गेल? हम तोरा से खेत बेचलियह, इनार बेचलियै, इनार में का पानि तऽ नहि ने बेचलियै। अरे बाप रे भाई बाप, ई छर्रे पिटा देने पाइप के। पानि पटौतै तऽ पाइप नहि लगौतै तऽ कतऽ से पटि जेतै? आइ हो। तोरो बात रहै ने वकील, की भऽ गेला? आइ हो, एनी सुन तऽ, हम अपन खेत में कथी पटेबै हो? वएह पानि तऽ पटा ने, तोरा रोकै छौ? तूहूँ पटा, हमहूँ पटबै छी। तऽ पानि हमर है कि तोहर? इनार हमर भेल तऽ पानि तोहर कतऽ से भऽ गेल? ओहिमे- इनार के पाइ लेलही कि तू? इनार के पाइ लेलही? हम इनार के पाई लेलियै, जमीन के इनार पाइ के लेलियै। पानि के तऽ पाइ नहि ने लेलियै, हम जमीन के पाइ वही लेलियै। में अबै की कतऽ छै ऊपर से धले है। हम तोरा से कथी कहने रहियै? इनार तोहर भेला, खेतो तोहर भेला, ओहिमे का पानि हमर है ने, हम पानि हम अपना वास्ते रखने छियै। ई ई जे फिर अथी थुथुरलोजी वकीली हमरा लग नहि कर, बुझली ने? एहिमे थुथुर थुथुरलोजी वाला कोन बात? पानि हमर इनार हमर हेतै, पानि तोहर कतऽ चलू? हम खेत पटेबै तोरा जे जे मन होइ हम से कर। हाँ, ओना नहि कतऽ कतऽ गाड़ी आबे ना, गाड़ी कतऽ ऊ आइ से मोटर निकाल, हम ओना नहि होता। पानि हमर है कि हम अपना वास्ते रखने छी पानि की? नहि नहि, तू हमरा मारे लए जाइ छी र। मारे वाला बात नहीं, ऊ मारे वाला बात नहीं तो तू कथी, तू लफड़े कथी करे के छै झूठे के? ऊ मारे वाला बात नहीं, पानि हमर है ना, हम अपना वास्ते रखने छी पानि। इनार हमर है तो पानि तोहर कतऽ से भऽ गेलै? हम तोरा से कथी कथी बेचने रहियै? कुछो नहि, हम बेसी लफड़ा नहि करी तोरा में, हम नहि जीतब। तू वकील पढ़ाई पर नहि छै, हम किसान छोट मोटा आदमी छियै, हम अपन खेत पटायब, हमर इनार है, हम हम अपन पटायब। हम मोटर सोटर निकाल के फेंक फेंक कोनो देब। जरूरी नहि, कोनो जरूरी पानि नहि। हमर है। तू मोटर कर सोटर तू कर की चाहै छी? तू हमरा पानि नहि पटाबऽ, आ पटेबा तऽ ओकर पैसा लाबऽ। पानि हमर है तऽ तोरा जे पानि के तोरा तोरा जे हमरा तोरा भाड़ा जे छै। मन होइ से कर, अहाँ बुझलियै? देखा, हम निकालि देबऽ। तू तू न मारी नहि कर, बुझलियै? तू न मारी नहि कर हमरा। निकालो, सोझ मन से कहै छै हमरा। सोझ मन से हम नहि कुछो बुझै छियै, हम मोटर खराब निकालबे करबै आ फेर लगेबै आ पटेबै। ओना केना होतै? अपने मने पटेबा, हम अखन तऽ निकालि के फेंक देबऽ। फेंकी तऽ। हम फेंक देबै। तोरा जे करे के हो ने, हम तोरा फेंक जे करे देबऽ। के फेंके को फेंक दही, बुझली ने? चारि गो समाज है ने, समाज देखतौ। तोरा से हम जे मारि खाला नहि आयल छियै, झगड़ा करे नहि आयल छियै, बुझली ने? तोरा जे करे के हो से कर, हम जाइ छी। सुना ना। सुने वाला बात, तोरा जे मन हो से कर। हम फेंक देबे करबा। फेंक दही, चारि गो समाज है ने, समाज जे डिसीजन कहते वो हम माने ला तैयार छी। फेंके को फेंक दे। ओ मास्टर भैया, ओ मास्टर भैया, की कहिया, ई वकीलबा दू अक्षर पढ़ि नहि लेलकै, की पढ़ा देल ओकरा, नहि पढ़ा देलै तते ने मरीज होतै। हँ तऽ बाते छोड़ दही, काल्हि की परसू एलै ओ छोड़ा। कथी बदमाशी करे है? तऽ ओहि बात जमीन नहि लेने रहै छोड़ा के? हाँ। जमीन तऽ लऽ लेलियै है ने, आब इनारो है जमीन तऽ इनारो तऽ हमरे भेलै। आब ओ की कहै है जे इनार देलियै, जमीन देलियै, लेकिन ओहिमे के पानि तऽ नहि देलियै, से बात कहि रहल है। ई कोनो तरीका है? वकील बनि गेलै तऽ बेसी बुझे है ई छोड़ा। वकील बा दू अक्षर की पढ़ा देलक, तू सब नहि पढ़ा देलक, आधा के नमहरी जोतनी। आब कोनो सामान जे हम लेलियै, जमीन लेलियै, ओहि जमीनमे गाछ वृक्ष है चाहे इनार हेतै, ओ तऽ हमरे हेतै ने। आब ओहि लए कहतै कि नहि, अब इनार है तऽ बोलू इनारमे के पानि हमरे है, ई कोनो तरीका है? तऽ छौड़ा के बजेबे बोली में करत एको रत्ती लस्सी नहि। हमरा तऽ टेंशन भऽ गेल। आब जमीन लेलियै, इनार लेलियै, तीन से पटबै छियै तऽ ओकरा जे हिसाब की होइ नहि होइ देखै, उपजा बाड़ी बेसी ताहि पर कि की। काल्हि देखलियै छोड़ा एनाहिते नमहरी करे, केना हेतै? आब तऽ हमरा तऽ टेंशन भऽ गेल, केना हेतै? तऽ बड़ा टेंशन कऽ देलकै। की हेतै आब? तोही सब गाँव समाजके छै, तोरे सबके कहबै कि केकरा कहबै? किसानके के चिन्है? आइ काल्हि तऽ कोइ वैल्यूए नहि है जेना किसानके, लेकिन किसानेके लऽ कऽ सब चलै है। ठीक है, तऽ ओकरा बोलाबऽ ने, ओकरा बैठ कऽ समझाबऽ पड़लै ने। सएह कहली, पहिले सलाह सुझाव तऽ लिअ पड़लै ने, दू चारि गो बड़ बला आदमी छै। ठीके, ओकरा लबै छै, छोड़ा कतऽ गेलै? बोलाबऽ, बोलाबऽ ओकरा, समझाबऽ हेतै। पड़तै। आब छोड़ा कतऽ देखै छियै, घरे हेतै ने तऽ बोला कऽ लबै छियै ओकरा। कनि हेतै मास्टर साहब, ओकरा बोला कऽ लबै छियै हम। देखै छियै, घरे हेतै तऽ अभिये अयबै, नहि तऽ आब कतऽ गेलै देखऽ हेतै, पड़तै। जा जा जा, देखा। हेतै, चला। आइ हो, तू हमरा बोलौल ह, कहाँ केकरो देखै हाँ छै? अबै है, बैठल। ओ मास्टर भैया, बैठल न, बैठल अबै हाँ, बैसबे करबै। मास्टर भैया। चल एला? हाँ, घड़ी छलै तऽ लेने एलियै। नमस्कार मास्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहने नहि छलियै? वएह बात छोड़ा के लऽ लिअ बजा के, दै छै नमहरी करे है, कते केकरो इज्जतो नहि करे है गाँवमे। की भेलो? की समस्या है? गेला तुम एना बदमाशी कर छा? ई एकरा कहियौ गरीब ने। आदमी, गरीब आदमी के जे अथी करे छै तू सब। कहू तऽ हम एकरा बजा के लौलियै, ई हमरा बजा के लौलियै, पुछियौ ने एकरा की समस्या है। एको रति वकील जाके व्यवहार नहि करे छै। ए मास्टर साहब, अहाँ रहू ने, एकरा पुछियौ ने की समस्या है। पढ़ि लिख के तऽ बेसी बुझे आब ने। ए दू अक्षर पढ़े है, ऊपरे में है दू अक्षर, बड़ पसीना छोड़ो पड़े पड़े में। पसीना से छोड़बै, दोसर के घोटाला कर लेबै? तऽ हम घोटाला कथी के लिए कहबै तब ने बुझबै, हम तऽ कुछ बुझबे नहि केलियै, सीधे हमरा बजा के लऽ आयल गऽ। देखियौ मास्टर साहब, जहिया जे हम खेत बेचलियै ने, हम वही समय में वही दिन में हम एकरा कहि देने रहियै, हम इनार बेचै छियौ, ओहि के जमीन बेचै छियौ। लेकिन ओहिमे का पानि नहि बेचै छियै। कैले नहि बेचै छियै तऽ ओहि पजरामे हमर अपन खेत है ने, ओहिमे हम पटायब कतऽ से? उहे सब पटा लेतै तऽ ओहिमे का पानि कम भऽ जेतै, सठि जेतै, तऽ हम कतऽ पटेबै, कथी से पटेबै? तऽ हम नहि उपजाउ। तऽ ओकरा हम तहिये कहि देले रहियै ने, ओहिमे का पानि तऽ नहि ने बेचले रहियै। हम पानि देबै ओही हालतमे देबै, जहिया जहिया ओ पानि पटेतै तहिया के पानि के भाड़ा लेबै। ओ हमरा आबि कऽ कहो कि हम पानि पटायब, तोहर तऽ मन गुलामी होतै तऽ करियौ। देबै, नहि मन तोहर होतै नहि सब दिन देबै। तोहर सब दिन गुलामी करियौ तऽ यार हमर भेलै। यौ आ पानि मास्टर ओहिमे के साहब, तोहर भऽ इहो गेलौ। कोनो गुलामी के बात भेलै? देखियौ तऽ केना बढ़ि चढ़ि कऽ बात करे है। हमरे पानि आ ओ तब हमरे पर बढ़ि चढ़ि कऽ बात करे है। वकील भऽ गेला तऽ बेसी तू तो कथी कहियो आब तोरा? हम जे करतो से मास्टर साहब करतो। मास्टर के तोरा पे आयल छी ने, मास्टर जे कहतो हम ओकर बात स्वीकार करे ला तैयार छी। देखियौ मास्टर साहब केना बात करे है। कोनो बात नहि, मास्टर के दुरा पे आयल छै, मास्टर जे करतो से मानबी कि नहि मानबी तू से कर। हम मानबै। वएह ला लोलियो हम, बात खत्म कर। मास्टर जे कहि देते ओते पर स्टॉप कर बात। नहीं, हमरा तऽ पानि के भाड़ा चाहबे हाँ, करे। तऽ भाड़ा मास्टर कहि देते, भाड़ा दिअ पड़तै तऽ भाड़ा देबो। अच्छा ठीक है मास्टर साहब, अहाँ कहियौ की कऽ देबै। हम तऽ अहाँके विद्यार्थी छी ने, कनिका हमरो पर सोचबै, आखिर तऽ हमरो उपजबै के है ने जमीन। देख, तू वकील भेले, हम तऽ पढ़ि लिख कऽ भेल छै वकील की। वएह तऽ कहलियै, पढ़ि लिख कऽ भेल छै आ केहन वकील छै से तू अपने जानबे। अच्छा, तू जमीन बेचले है, इनार बेचले है नहि? हाँ हाँ, बेचलियै की। पानि है तोरे? हाँ, तऽ हमरे पानि है कि हम पानि नहि बेचले रहियै ने, इनार बेचलियै, इनार में पानि तऽ नहि बेचलियै। अच्छा, पानि है तोरे? हाँ, तऽ नहि। हमरे रहतै की। तू कहै छी पटेबै तऽ बोलो पाइ लेबै पानिके, सएह ने? अच्छा ठीक है, तऽ तोहूँ खेती पाती करबै, इहो खेती पाती करबै। हाँ। नहि, पानि है तोरे नहि? हाँ, पानि हमरे। आ तू भेला वकील बड़का आदमी, ई कनिका गरीब आदमी है, केना करबै? तऽ ओहे ओहो तोरे पर थोपि देलका गा, हमहूँ तोरे कहि दै छियै, यानी कि अहाँ मास्टर भऽ गेलियै तऽ अहाँ जे कहबै से हम मानि लेब। अच्छा, जेहन ठीक के है। फैसला कऽ दऽ, काल्हि भने फेर बारह जैसे हमरो भलाई भऽ जाय। अच्छा ठीक है। अच्छा ले, हमर बात मानबही ने? ए, मानबै की। तू मानबही ने? हाँ मान। हम एके बाजी कहबो, फेर दोहरा के नहीं कहबो। अच्छा, कह ना। मानबही ने? हाँ, माने ला तैयार छै, उ से ओकरा कहि दहो, मानता कि नहि मानता, बस बात खत्म है। अच्छा, तू खेत बेचलिही, इनार बेचलिही? हाँ, ओ तऽ बेचलियै। नहि? हाँ। पानि तऽ नहि बेचलिही? हाँ, पानि नहि बेचलियै। पानि, अच्छा, पानि तोहर भेलै तऽ आबे ना कर। तोरा 7 दिन के टाइम भेलै पानि के, तू अपन पानि निकाल के लऽ जाओ। अपन पानि तू अपन लऽ जाओ। ई किसान आदमी कतऽ से कथी करतै? गरीब आदमी है बेचारा। आइयो मास्टर साहब, ओतेक पानि हम कतऽ लऽ जेबै? ई तोहर समस्या हो, हमर समस्या नहीं। ओते पानि हम ओतऽ नहि बढ़िया भेली फैसला। देखो, फेर गाय गुइ करे है। तऽ हम ओतेक पानि कतऽ लऽ जेबै? जतऽ मन ततऽ लऽ जा। पहिले तऽ हम कथी कहने छलियै? हाँ। जे हम कहबै एके बाजी कहबो, दोहरा के नहि कहबै। हाँ। इहो सहमत भेलै, तो सहमत भेलियै। तऽ ओते पानि कहाँ सम्भव होतै हमरा बुते, कतऽ लऽ जेबै? तऽ नहि लऽ जा, नहि सम्भव हेतै तऽ छोड़ा दे, भाड़ा हम लेबो। नहीं, एकर समस्या है ना, ई जानते। ओहिमे पानि नहि नहि हटेतै तऽ हम भाड़ा हम हाँ। नहि लेबै। तू जे दिन रखबी पानि, एकर भाड़ा तीरा पड़तो। तऽ तू अपन जतऽ मन होतो ततऽ पानि रखी है। कतऽ लऽ जेबै 7 दिन मे? हाँ। नहि तऽ आठवां दिन से हम भाड़ा लेबै। नहीं तो आठवां दिन से ही भाड़ा ले तू, बात क्लियर। भाड़ा दिअ पड़तै? हाँ। ए, एकर इनार भेलै, ये अपन पानि धारतै कि नहि धारतै? हम अपना मन हाथ खालिए राखब, नहि तऽ पानि धर जे मन हाथ से करब हम अपना इनार के ने, ओ हमरा इनार में से पानि हटा। तब तोहर पानि है ने, तऽ अपन पानि लऽ जो। बात तऽ बड़ गंभीर लगे है, और से केनाहितो के तऽ बचऽ पड़लै। मास्टर बा अपन दिमाग तऽ लगा लेलकै। ठीके है, ई मास्टर है तऽ हमहूँ ओकर विद्यार्थी छियै, कोनो उपाय हमहूँ सोचि लेबै। यौ मास्टर साहब, की कहू, उ तऽ हम मजाक केने छली यौ मास्टर साहब। देखला, देखला, ओकरा पर पड़लै तऽ मजाक, ओ खेत में धक्कम धुक्का सब भए आइयो छलै। मास्टर साहब, पानि के बुझाइ कोइ छै। रोके है? ए, बुझाइ छलै ठोंट दाबि देतै। ओ एक आदमी छलै ने, तऽ ओ पकड़ि उकड़ि लेकिन तऽ ठोंट दाबि देतै। ए, एने काम करै छै। ए, पानि केकरो कोइ रोके है? इनार में पानि को कम भेलै गा, उ तऽ मजाक कऽ लेने छलियै ओनाहिते। भैया, उ मजाक छलक। मजाक छलै, जरा मजाक केलकै। माइंड नहि करी हा, मजाक छलक उ। वकील भऽ गेलै ने, तेना नहि होतौ। ओ तोरा पर विश्वास नहि हो, तखन कखन तो एहि पले आ कखन तो एहि पले, ओना तेना नहि होय। मास्टर, कागज हमरा बनवा दऽ, तोरा से कागज बनवा दऽ, नहि तऽ फेर जे छै से निकलतै आ कहतै नहि तो अपन पानि ओ अथी हमरा हमरा इना अथी पानि। ए भैया, कथी कागज तेना सब नहि के होय, लफड़ा में कागज जाउ? बनाबऽ पड़तौ। घरे सलटिया अहाँ देब। घरे वाला बात नहि, खेत में केना मार मार के छूटल छलियै, ओ आदमी के छलै ओ? उठा पकड़ लेलको तै ने, नहि तऽ हमरा तऽ खून तऽ कऽ देती तू। ए, मजाक छलै रे। मजाक नहि, कागज मास्टर साहब, मास्टर मजाक साहब, छलै, कागज छोड़ दियौ, बनबा हटाउ। दियौ, बात खतम करू। ए, तू हमरा लग वकीले करै छै? तोरा सन सन वकील के तऽ हम पैदा करै छियै। जते भे है C D O, S P, D S P, सबके हमही छियै पढ़ौने। हाँ यौ, हमरे पढ़ौला है मास्टर सब। साहब, ठीके कहै तू छी। हमरा सिखबै छै? मजाक कऽ लेने छलियै कनिका। तेना ने ओ घटी मानऽ पड़तै, कागज बनाबो ने तऽ घटी मानो। ओना मारलकै जे जेठ आदमी के ओ तरीका नहि ने, वकील के वकील है तऽ केकरो खून करै दी कोनो तरीका नहि ने हो। हाँ, ई वकीली करे है। मास्टर से कहियो मुँह नहि लगे है, मास्टर मास्टरे होइ है। ए, देखै छी हन कि ना? ले, आइ के दिन एना नहि करिहे ऐसे, बुझली कि ना? घटी मान ले, आइ दिन से एना नहि करबै कहि कऽ। घटी मानऽ पड़तै यौ सर। नहि मानबै घटी तऽ? मानऽ पड़तै। मानऽ पड़तै। मजाक कऽ देलियै, वएह गलती भऽ गेलै ने। मजाक भेलै ई? घटी मान। तऽ भैया, गोर लागऽ पड़तै। हँ। नहि भऽ गेलै, लेकिन वकील छै तऽ वकील ठाव पर वकीली कर की गाँव में आबि कऽ वकीली नहि चलतै, बुझली ने? तेना नहि होइ ले, बात खत्म कर। आइ दिन से बनाने के बजिया से बात कहि दै छियौ। होते होते ला, गलती वाला गलती। ले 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 ले। चल। बात चलै छी। मिलजुल कर रह जाए जो। ले। जो।